नमस्कार, हम छी जयंत आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। गंगा सागर के पुरवारी भीड़ पर जे विभिन्न विवाद सबके बीच रामनारायण मिश्र जे गांधीवादी नेताके रूपमे जानल जाइ छथिन आ हुनकर स्मृतिमे जे स्मृति भवन निर्माण भऽ रहल छै ओहिके आइ औपचारिक रूपसँ कार्य शुभारम्भ कयल गेल छै। ओना इम्हर आबिकऽ जे कार्य शुभारम्भ कयल गेलै, निर्माण कार्य शुरू कयल गेलै, तऽ बहुतो पक्ष सब विवादके स्वर सब शुरू सेहो कयल गेल रहै, मुदा आब आइ औपचारिक रूपमे कार्य शुभारम्भ भेलाके बादमे की छै प्रतिक्रिया से बुझबाक आइ हम प्रयास करब। हमरा सब लगमे छथि मध्य प्रदेशके प्रदेश सभा सदस्य राम सरोज यादव जी। आइ अंततः कार्य शुभारम्भ कयल गेल छै, केहन अनुभूति भऽ रहल है? एकदम आनन्दित भऽ रहल छी, प्रफुल्लित भऽ रहल छी। आ गांधीवादी नेता स्वर्गीय रामनारायण मिश्रके स्मारक भवन एहिठाम आइ शुभारम्भ भेल हँ, एहिसँ खुशीके बात की हेतै? कारण जे इतिहास जे छै, जे इतिहाससँ लोक प्रेरणा लै छै, हुनकासँ रामनारायण मिश्रा सन गांधीवादी नेता, समाजवादी नेता आओर खास कऽ जनताके लेल लड़ऽवला नेता जीवन पर्यन्त संघर्ष करैत जेलमे हुनकर अवस्था जब खतम भेलै, अवस्था जर्जर भऽ रहल रहै, पंचायती व्यवस्था कहलकै अहाँ एकटा कागज कऽ दियौ, ओ कागज नहि केलखिन, कहलकै मरनाइ उचित बुझै छै। जेलसँ निकाललाके बादमे हुनकर स्वर्गारोहण भेलै। आब एहि बातके अहाँ कल्पना करू, पंचायत व्यवस्था रहै, तानाशाही व्यवस्था रहै, लाखों आदमी धौंसा मौतरीके अहाँके की कहै छै गंगा सागर घाट पर रहै, अहाँके प्रशासन रोकि नहि सकलै जे जन सैलाब रहै। ओहन पॉपुलर नेताके आइ, ओहन नेताके हमसब आइ हुनका स्मृतिमे हुनकर भवन बना रहल छी। आब एहिसँ गौरवमय बात की होतै? गौरवान्वित छी हम। जतऽ कार्य शुभारम्भ कयल गेल छै पजरामे विरोधके स्वर सब सेहो सुनल जा सकैए, धरनो पर बैसल छथिन किछु पक्ष, एहिके केना लऽ रहल छी? नहि, एना छै कि प्रजातांत्रिक देशमे प्रजातांत्रिक व्यवस्थामे विरोध करऽके सबके अधिकार छै, ओ करै छथि करथि, लेकिन विरोध करी तऽ कमसँ कम सब बात बुझिकऽ, हम जायज पर जा रहल छी कि नाजायज विरोध कऽ रहल छी, से कमसँ कम विरोध करऽवलाके दिमागमे ई बात होबऽके चाही। अहाँके बुझल अछि हिनका सबके विरोध निरर्थक छै, विरोधके लेल विरोध कऽ रहल छथि, राजनीतिक अहाँके की कहै छै रूपसँ विरोध कऽ रहल छथि, राजनीतिक लाभके लेल कते हेतै हमरा नहि मालूम अछि। अहाँके बुझल अछि एहिठाम गणेश मान सन महान नेता एकर शिलान्यास कयने छथिन। नहि, आइ करीब 47 वर्ष पहिले हुनकर मृत्यु भेलै, तहियासँ हरेक दिन हमसभ ओहिठाम आबिके हरेक पूस 6 गते हुनकर श्रद्धांजलि अर्पण करैत आबि रहल छी। बहुत रास प्रयास भेलै जे हमसभ हुनकर भवन बनाबी, स्मारक बनाबी, हुनकर दाह संस्कार एहिठाम भेल छै। हमरा सबके लाल पुर्जा अइ, ताहिके बादमे नक्शा पास कयने छी, ताहिके बादमे अहाँके प्रदेश सरकारके अहाँके बजट की कहै छै, मध्य प्रदेश सरकार बजट देलकै, ओकर आइ भवन निर्माण भऽ रहल छै। जब सारा चीज हमरा सबके लीगल कानूनी बात तऽ बुझक चाही जे ई लीगल अइ, हमरा सबके की कहै छै सम्पत्तिके अधिकार छै, संस्थोके छै, व्यक्तियोके छै। हमरा सम्पत्तिमे हमसब अपना जमीनमे लाल पुर्जामे हमसब भवन निर्माण कऽ रहल छी, तहन विरोधके कोनो तुक छै? तऽ हम तऽ आइ कहै छी जे हुनका सबके सद्बुद्धि अबनि। एहन महान व्यक्तित्वके आइ एहिठाम अहाँके स्मारक बनि रहल छै। हमरा एकटा बात कहू, कोनो पार्टीके जे महान सपूत होइ छै, चाहे बन्दर भण्डारी होथि, कम्युनिस्टे पार्टीके छलखिन, मनमोहन अधिकारी होथि, ओसब आब कोनो पार्टीके दायरामे नहि रहि गेल छै। सम्पूर्ण देशवासीके विभूति ओसब छथिन। हुनका सबके सम्बन्धमे आइ विरोध कऽ रहल छथिन जे हम बुद्धिहीनता कहै छै। काल्हि हमसब विरोध करी तऽ हमहूँ बुद्धिहीन भऽ जाए। ताहि दुआरे महान व्यक्तित्व सबके या स्मारक कतहु हुनका नाम पर किछु बनि रहल छै, ओहिमे सब केओके सहयोग कऽ के आगू बढ़क चाही। हुनकर सबके कथन छै जे सार्वजनिक भेलै, जखने पोखरिके भीड़ छै तऽ सार्वजनिक भऽ गेलै, कोनो दोसरो ठाम तऽ ऐल फैल से बना सकै अहाँके छलियै। कहली लाल पुर्जा हुनकर दाह संस्कार भेल छै, ओ सब पोखरिके भीड़ जे कहै छथिन तऽ दोसर हमरा सबके जते दूर हमसब निर्माण काम कऽ रहल छी ओ लाल पुर्जा हमरा सबके नहि, हमर लाल पुर्जामे अपना अहाँके जमीनमे बना सकै छी कि नहि बना सकै छी? सम्पत्तिके अधिकार छै कि नहि छै? दोसर बात एकटा प्रश्न उठै छै जे सड़क सार्वजनिक छै। अहाँके किछु दिन आब कोनो निर्माण काम होइ छै तऽ कनि जनताके तकलीफ होइ छै। नीचाँ अहाँके नक्शामे देखबै, एखनो DPR छै, नक्शा छै, नीचाँ अहाँके डबल लाइनके सड़क अहाँके बनऽके हमसब बनेबै, कतहु किछु नहि हेतै। मानि लिअ एकटा बात कहू तऽ ओ जे विरोध जे कऽ रहल छथि हुनका पुछियौ जे गणेश युवा कमिटीके जे बिल्डिंग बनल छै जे पोखरिमे छै कि बाहर छै, हुनकर सम्पत्ति छै ने ओ, या गुठीके हेतै या नगरपालिका हेतै। अखन देख लियौ ई संरचना अखन बनि रहल छै, केओ कतहु किछु नहि करऽ गेलखिन। जे आदमी अपने शीशाके घर होइ तऽ दोसरके कहियो पत्थर फेकब ई तऽ नादानी होतै, बचपना हेतै, ई तऽ नीक बात नहि भेलै। कहियो पहिले ओकरासँ प्रश्न पुछियौ। हम अहाँके कहै छियै जे पत्रकार तो गणेश युवा कमिटीके जे की कहै छै ऑफिस बनाके शटर लगाके भाड़ामे लगबै छी से तू तकर जवाब ओकरासँ मंगियौ ने। फेर ई गुठी आओर बृहत्तर सेहो एकटा पत्र निकालने रहै जे निर्माण कार्य रोकू कहि कऽ। गुठीके हाकिममे हम कहबै जे हुनका बुझि नहि छलनि, हुनका सारा बात बुझि लेबाक चाही जे एहिठाम लाल पुर्जा छै, नक्शा पास भेल छै, बजट प्रदेश सरकारके बजट छै, ठेका लागि गेल छै, तब ओकरा ई पत्र लिखऽके चाही। कोन ओकर कोन अधिकार छै पत्र लिखऽके? हँ, गुट्ठीमे होइ तऽ पत्र लिखैत, ई गुट्ठीमे छैहे नहि। हमरा सबके ई रामनारायण मिश्रा स्मारक समितिके जमीन छै, कोन अधिकार छै लिखऽके? ई तऽ बचकाना धियापुतावला बात भऽ गेलै। आब अहाँके हमरा सबसे वार्तो भेल यऽ, ओ सब एक्सक्यूज करऽ ला तैयार छै, ओ सब जे गलती से लिखा गेल। धन्यवाद। रामनारायण मिश्र स्मृति भवन के निर्माण कार्य के शुभारंभ से पूर्व जे पूजा भेलिए ओहि पूजा पर जे बैसल छलखिन हँ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के वरिष्ठ नेता डॉक्टर विजय कुमार सिंह, हुनका से सेहो बातचीत करब। अपनहि शुभारंभ के पूजा पर बैसल छलिए, आब औपचारिक रूप से कार्यो शुभारंभ हेतै विभिन्न विवाद के बीच, अंततः केहन लागि रहल अइ? हम अहाँके तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीके वरिष्ठ नेताके रूपमे नहि, रामनारायण मिश्र स्मारक समितिके एगो सदस्यके रूपमे अहाँके एहि कार्य शुभारम्भ कार्यक्रममे सहभागी भेल छलियै। एहिमे हमर संलग्नता काफी दिनसँ छै, बहुत दिनसँ छै। आ ई आइ अत्यन्त खुशीके बात छै कि हमसब एगो जे लक्ष्य छै, अभिष्ट छै, जे एगो सम्मान देबेके छै प्रजातंत्र सेनानीके, देशके जे एगो मूर्धन्य नेता रहथिन हुनका प्रति जे सम्मान छै, हुनकर जाहि जगह दाह संस्कार भेल रहै ओहि जगहपर स्मारक बना रहल छी। ई स्मारक केवल कहीं भी स्मारक बनेलासँ होइ छै, लेकिन पंचायत कालमे राजाके विरोधके बावजूद, सम्पूर्ण शासनके विरोधके बाद हजारो हजारके संख्यामे लोग आके ई जमीन जे हुनकर पैतृक सम्पत्ति रहै ओहिपर हुनकर दाह संस्कार भेल रहै, ओहिमे स्वतः स्फूर्त हजारों के लाखों आदमी कहबै तऽ जमा भेल छलै। एहन सम्मान हुनका प्रति छलै। लेकिन एहिमे कोनो विवाद नहि होइ, सबके समेटके ई सबके समेहित समाहित कऽ के ई स्मारक स्थल बनै, एहिके लेल प्रयास होइत छलै बहुत दिन तक। अन्त अन्त तक हमसब एकर लेल प्रयास केली कि कोनो किसिमके जे होतै अवरोध तकरा हटायल जाय, कैलाकि ओहि महामानवके प्रति ई न्याय नहि होतै, हमर सबके जे चरित्र छै, हमर सबके व्यवहार छै, ताहिके अनुरूप नहि होतै। ताहिसँ सबके समेटैके प्रयास कयल जाय। अखुनतो हम आग्रह करबनि सबसँ जे विरोध करै छथि कि एहन महापुरुषके जे हुनकर अन्त्येष्टि जगह छै, अन्त्येष्टि स्थल छै, ओहिपर जे स्मारक बनि रहल छै आ ओहिमे एहि सम्पूर्ण बातके ख्याल रखल गेलैए कि गंगा सागरके सुन्दरतामे कोनो कमी नहि होइ, लोकके आबत जाबतके जे रास्ता छै से आबाद रहै। एहि स्थलपर रास्ता शुरू भऽ गेल छलै, हालाँकि ई लाल पुर्जाके जगह छलै लेकिन रास्ता छलैए, ताहिके हमसब स्वीकार करै छी। ताहिसँ आम जनजीवनके कोनो प्रभाव नहि पड़ै, अगल बगल जे घर छै तकरा कोनो अवरोध नहि होइ, एहि सबके दृष्टिगत राखिके एकर जे अहाँके कोनो प्रभाव धार्मिक आध्यात्मिक सब प्रभावके आकलन करैत ओहिके गंगा सागरके सम्मान करैत ओहिके प्रतिष्ठा अनुरूप अहाँके स्मारक स्थल। एक दिस अपने पूजा पर बैसल छलियै, दोसर दिस पृष्ठभूमिमे अखनो आवाज सुनाइत हैत जे विरोधके स्वर सब छै, धरनो पर बैसल छथिन एक पक्ष, तखन मनमे की चलैत छल अपने? नहि, कोनो नहि। हम हुनका सबके अभियो कहै छियै कि आह्वान करय चाहै छी, ओसब नहि बुझि रहल छै जे की कऽ रहल छथि। ओसब हुनका सबके एहि बातके समझैके चाही। हम अभियो कहै छियै कि जे सद्भाव छै, जे एगो हमर सबके परम्परा छै, जे अहाँके मृत आत्माके मात्रे नहि, जे एगो महान नेता छथिन तिनका प्रति जे सम्मान प्रकट करैके जे परम्परा छै तकर पालन करू। ई झूठ मूठके विरोधमे लागैसँ कोइ मतलब नहि छै, कोनो मतलब नहि छै। जेना ई गुठी संस्थान जनकपुर सेहो, ताहिपरसँ बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद सेहो किछु दिन पहिने निर्माण कार्य रोकू से कहि कऽ पत्र निकालने रहै, ताहिके बादके की गुठी संस्थानके पत्र हम फेसबुकमे हमसब देखले छियै। रामनारायण मिश्र स्मारक समिति अखनी ओकरा बुझले नहि रहै कि 4 बजे 5 बजेके बाद एगो चिट्ठी लऽ के घुमैत रहथिन। हम कोनो झूठ बात नहि कहब, एगो बहुत पुण्य स्थलपर छी हम, पत्र लऽ के घुमैत रहथिन। गुठी संस्थानके हाकिम सबसँ हम अनौपचारिक रूपसँ हमसब बात केलियै, पत्र तऽ नहि बुझले रहै, हुनका कहलियनि कि जे पत्र हमसब बुझबे नहि केलियै ओ फेसबुकपर केना एलै, सामाजिक सञ्जालमे केना एलै, ई एगो दुखद बात छै अहाँके। दोसर अहाँ लिखले छी नक्शा पास नहि भेल छै, हमसब लगातार प्रसार जे सूचना हइ ताहिमे दऽ रहल छै कि नक्शा पास छै, ओकर फोटो कॉपी प्रतिलिपि भी फेसबुकमे सामाजिक सञ्जालमे अहाँ देख सकै छी, बिल्कुल स्पष्ट रूपसँ छै वहाँ। एहिके बावजूद अहाँ ई चिट्ठी केना भेजलियै? तऽ ओ कहलनि जे किछु तथ्य हमरा सबके नहि मालूम भेल, किछु हमरा सबके भ्रममे पड़ि गेली, चिट्ठी भेजली, अहाँ सबके की कहू, इएह बात छै, बात सब भेलै। आब हमरा सबके तरफसँ हमसब बात पता करि लिअ, कोनो एहन बात नहि छै, अहाँ सब निर्माण कार्य कऽ सकै छी से कहैके छै, लेकिन पत्र बुझि लिअ से कहै छलै। ई स्मृति भवन निर्माण भेलाके बादमे जनकपुर धाम के लेल कतेक एकटा लाभ हेतै, कतेक बड़का उपलब्धि हेतै? ई अपनेके एगो जेना गंगा सागरके अपनेके पश्चिमी डील पर देबै, एगो बारादरी जकाँ छै, एगो सार्वजनिक स्थलके रूपमे अहाँके ओहि जे गंगा सागर आरती बहुत बढ़िआँ भऽ रहल छै, बहुत सुन्दर भऽ रहल छै। तऽ हमसब कहलियै जे 15 फीट ऊपर हमसब स्ट्रक्चर कोनो स्मारक भवनके बनायब, कोनो भवन बनायब, ओहो अतिथि गृह नहि छै, कोनो रहैवला नहि छै, ओहिमे सभा कक्ष छै, पुस्तकालय रहतै, एहि ढङ्गके चीज जे होइ छै पुस्तकालय, तऽ हुनकर एगो स्मृति शालिक छोट छिन रहतै ओहिपर, निश्चित रूपसँ रहतै, लेकिन ओ कोनो दैनिक जीवनके प्रयोगमे नहि हेतै, कोनो व्यापारिक लाभके दृष्टिकोणसँ ओकर प्रयोग नहि होतै। नीचाँमे ओकर कोनो घेराबन्दी, ओ जे देवाल उवाल किछु नहि देतै, कोनो घर नहि बनतै, कोनो भाड़ा लगाबैके काम नहि होतै। ई कोनो आर्थिक लाभ नहि कऽ के एगो स्मारक स्थलके रूपमे मात्र बनि रहल यऽ। हुनका एक महामानव छलखिन हँ, हुनका स्मारकमे आ एगो सार्वजनिक हॉल रहतै, आ ई रामनारायण मिश्र स्मारक समितिके अन्तर्गत स्थानीयके सेहो लाभ हेतै, कोनो पार्टीके अन्तर्गतमे रहतै, स्थानीय लोक भी ओहिमे अहाँके अपन छोट छिन कार्यक्रम जे हॉलके कैपेसिटी होतै, गोष्ठी संवाद ईसब कऽ सकै छथिन। ओ एगो स्मारक समिति द्वारा सञ्चालित होतै, कोनो दल द्वारा सञ्चालित नहि हेतै। जी धन्यवाद समय देने। ई छलथि हँ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के वरिष्ठ नेता आ रामनारायण मिश्र स्मारक समिति के सदस्य डॉक्टर विजय कुमार सिंह, जिनका संग बातचीत केलहुँ। ई ओ पूजा जे कार्य शुभारम्भ भेलै ताहिके पूजा पर सेहो बैसल छलखिन हँ। ओना रामनारायण मिश्र स्मृति भवन निर्माण कार्य जे 2-3 दिन पहिनेसँ शुरू कयल गेल रहै, 3-4 दिन पहिने, तऽ ओहिके विरोधके स्वर सब सेहो सुनल गेलै, मुदा विरोधके बीचमे ई स्मृति भवन निर्माणके कार्य शुभारम्भ कयल गेल छै। गंगा सागर के पुरबारी भीड़ पर अखन किछुए काल पहिने रामनारायण मिश्र स्मृति भवन निर्माण कार्य के शुभारंभ कयल गेल छै, जेकर शुभारंभ के लऽ कऽ किछु पक्ष जे छै से धरना पर सेहो बैसल छथिन। विभिन्न विवाद आरोह अवरोह के बीच में अंततः आई रामनारायण मिश्र जे गांधीवादी नेता के रूप में जानल जाइ छथिन, हुनकर स्मरण में स्मृति भवन निर्माण कार्य के शुभारंभ कयल गेल छै। मुदा किछु पक्ष किया विरोध में छथिन से बुझऽ के प्रयास करब। रामनारायण मिश्र जी के स्मृति भवन के निर्माण कार्य के आई शुभारंभ कयल गेल छै, अपने सब किया विरोध में छियै? रामनारायण मिश्र जी एकटा युग पुरुष छथिन, हुनकर प्रजातांत्रिक आंदोलनसँ लऽ कऽ हुनकर बहुत बड़का योगदान छै मध्य प्रदेशमे, पूरा देश भरिमे। हुनकर शालिक बनै ओहिके लेल हमरा सबके कोनो विरोध नहि छै। उचित ठाँव होबऽ पड़लै, जगह सही होबऽ पड़लै। अहाँ गंगा सागर एकटा प्राकृतिक सम्पदा छै, ओकरा जे छै से हमरा सबके संरक्षण करऽके हमर सबके धर्म अइ, कर्तव्य अइ। आओर हमसब ओहिठमन विमुख भऽ कऽ हमसब ओतऽ शिला निर्माण करै छी, 15 फीट हाइट लऽ कऽ, फेर ओहि तर दऽ कऽ बाटो दै छियै। आओर हमसब कहै छी कि से लाल पुर्जामे हमर सबके जमीन अइ, हमरा नामपर जमीन अइ। लाल पुर्जामे अहाँके नामके जमीन, हमरा सबके बहुते खेत रोडमे चलि गेलै, तऽ आब कथी करियै? ओहि खेतपर हम जाकऽ जे छै से पिलर बना लियै, घर बना लियै आ कहियै तर दऽ कऽ अहाँ सब जाइ जाइ जाउ? सम्भव छै? पॉसिबल छै? ओ सब तऽ कहै छथिन जे राम नारायण मिश्र के विरोध एहि लेल ओ सब कऽ रहल छथिन जे राजनीतिक लाभ उठाबऽ के छै हुनका सब। नहि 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 नहि, हुनकर विरोध, ओ युग पुरुष छथिन, हुनका कोटि कोटि नमन करै छियनि। हुनकर शालिक जे छै से पिपरा चौके पर छनि, भव्य शालिक छनि, सिगरेट फैक्ट्रीमे छनि। हमसब शहीद दिवस पर फूल माल्यार्पण सेहो करै छी हुनका, तऽ ओ हमरा सबके लेल एकटा प्रेरणाके स्रोत छथिन। लेकिन हुनकर विरोध हमसब किया करबै? प्राकृतिक सम्पदाके हमरा सबके ओतऽ गंगा सागर हमर सबके मुख्य धरोहरमे सँ, जे जनकपुरके पहिचाने जे छै से 52 कुट्टी कहि कऽ, पोखरि कहि कऽ हमर सबके जे पहिचान छै, पहिचानके मीच कऽ आब ओहिठमन अहाँ कोनो ऋषि मुनि तपस्वीके स्टैचू स्मारक बनेबितौ, आब शाण्डिल्य मुनिके, कश्यप मुनिके, वाल्मीकिके, भारद्वाजके, हमरा सबके सहज स्वीकार होइतै, कियाकि ओ एकटा लेसन दै छथिन धार्मिक सब। ई राजनीतिक कर्मी व्यक्ति छलखिन हँ। हमरा गंगा सागर विशुद्ध शुद्ध एकदम 100% धार्मिक छै, जतऽ हमसब एकटा प्योरिटी, पावर, शक्तिके लेल, अपन पवित्रताके लेल स्नान कऽ कऽ अपन तनके भी धोइ छी आओर मनके भी धोइ छी आओर गंगा मैयासँ हमसब पवित्रताके आशीर्वाद लै छी। ओ पूर्ण रूपेण धार्मिक छै। राजनीतिक कर्मी व्यक्तिके एकटा अलग उचित जगह खोजि कऽ उचित स्थानपर हुनकर शालिकके अहाँ सब स्थापना करू, हमर सबके एतबे। आओर फेर बाटो जे छै से सब तऽ गोटा छठिमे घुमैत हैब, एहिठमन जे फटक्का फोड़ै जाइ छथिन छठिमे तऽ बुझाइ छै देहे पर फोड़ि देतै। हमरा सबके घूमऽके एतबा बाट नहि रहै छै। अगर ई फेर स्टैचू निर्माण भऽ कऽ एहिठमन अहाँ सब ओतऽ निर्माण कऽ देबै के सभागृह, फेर ओहिपरसँ अतिथि रूम, आब ऊपरमे टॉयलेट रहतै, बाथरूम रहतै, नीचाँमे हमसब सड़क अवरोध नहि करबै हमसब। सड़क अवरोधके बात नहि छै ने, तऽ हमरो तऽ बहुते खेत चलि गेल छै रोडमे, तऽ की हम ओहिपर पिलर बना कऽ घर बना लियै 5 तल्ला? तर दऽ कऽ हमहूँ 15 फीट छोड़ि दै छी। ठीक छै, ठीक छै। आब तऽ निर्माण कार्य शुरू भऽ गेलै, आब अहाँ सब की करबै? कहाँ निर्माण कार्य शुरू भेलैए? निर्माण कार्य नहि। शुभारंभ काजके पूजा सम्पन्नो भऽ गेलै। सुनू, सुनू ने, ई तऽ अभी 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 ई कर सबके कहै छी, अपने सब कहै छी, हमरा सबके नहि मालूम पूजा सब भेलैए है ने। अपने सबके माध्यमसँ मालूम भेलै कि पूजा भऽ गेलै। तऽ बनल बनल बिल्डिंग, इतिहास है, बनल बनल बिल्डिंग अपने जनकपुरेमे कतेक घर रोड स्पाइनके क्रममे बड़का बड़का घर, बड़का बड़का धर्मशाला, बड़का बड़का अस्पताल टूटलैए। ई तऽ अभी काम शुरू भेलै। ई काम हमसब अभी शान्तिपूर्ण अहाँ सबके माध्यमसँ प्रशासनमे सम्बन्धित निकाय सबके हमसब सचेतना दऽ रहल छियै कि हमसब शान्तिपूर्ण, हमसब शान्ति प्रेमी लोक छियै हमसब है ने, समाजसेवी। तऽ अहाँ सब रुकि जाउ, बुझू, बात बुझू, नहि तऽ शरीरमे खून सबके दौड़ै छै, ललके खून छै हमरो सबके, सबके दौड़ै छै। अहाँ एहि क्रममे नहि रोकबै तऽ हमसब क्रमबद्ध, बारम्बार कहि रहल छी कि क्रमबद्ध हमसब उग्र रूपमे लेबै, एहन उग्र रूप लेबै कि काल्हि रुकलासँ नहि रुकतै। आंधी आंधी अयतै, तूफान अयतै कि ई ई जतेक एकरा सब खनेमे टाइम नहि लगलैए, ओहिसँ बहुत जल्दी आधासँ टाइममे, एक दिनमे, 12 घंटामे भरा जेतै, रोड चालू हो जेतै। धरना, यदि काज नहि रुकै छै तऽ धरना जारी रहतै? धरना जारी नहि, उग्र रूपके आंदोलन होतै, धरना मात्र नहि होतै। अभी धरनामे जे छी हमसब शान्तिपूर्ण अहाँ सबके माइकमे बोलै छी, तखन तऽ अहाँ सबके माइको बोलैके मौका नहि मिलतै, न सुनैके मौका मिलतै, तऽ नहि तऽ फोड़ा फोड़ा बोलतै, खून मात्रे रहतै तखन तऽ। हिंसाके बात किया? अब एहिमे आब कथी के जे भूत, अपना सबके एगो मधेसीमे एगो कहावत है कि जे भूत बात से नहीं बुझे ओ लात से बुझे है। लात के भूत बात से नहीं बुझे, तऽ हमसब बात से बुझा रहल छियै। आ बात से नहीं बुझतै तऽ हमरा सबके लातोके भाषा आबै है। मारैत मारैत हमसब एहन मारि मारि के ठीक करबै कि अपने मने रोड तुरंत रातारात भरा जेतै। अहिंसावादी नेता रामनारायण मिश्र के नाम पर ई निर्माण भऽ रहल छै। कतेक गोटे तऽ इहो कहि रहल छथिन हुनके सबके, हुनकर नाम पर निर्माण भऽ रहल छै आ ओ कांग्रेस के कहियो बड़का नेता रहथिन, तहू दुआरे विरोध कऽ रहल छियै। कांग्रेस के बड़का नेता रहथिन यदि रामनारायण मिश्र, हम हुनका पहिले, ओकर नाम लेबै से पहिले हम नमस्कार करऽ चाहै छी हुनका। बहुत काम करले है, शायद हमरा सबसे ओ काम होतै कि नहि होतै। बहुत आदमीके रोजगार देले छथिन है ने। यदि ओहि कांग्रेसके नेता सबसे पुछियौ कि सहीमे रामनारायण मिश्र जी बहुत बड़का नेता छलै तऽ निधि भवन नहि बनतियै, रामनारायण मिश्र भवन बनतियै। पुछियौ ओहि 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 बनाबैवला बड़का बड़का नेता जे एहि क्षेत्रके अपना अपना आपके नेता कहै छै, हुनकासँ पुछियौ कि अहाँ अपन बाबूजीके नाम पर जे कथी निधि भवन बनेलियै तऽ रामनारायण मिश्र भवन केना नहि बनेलियै? यदि बड़का नेता छलै तब अहाँके बाबूजी तऽ ओकरा गाड़ीमे बच्चा छलै, बनाबै चाही ने अहाँके, कतऽ छलै अहाँके? तऽ सब सबसे बड़का बात है कि ओहि नेताके मनमे पाप है, ओहि नेताके मनमे तृष्णा है, तृष्णा है कि हमर बाबूजी से ऊपर नहीं चलि जाए। अपन बाबूजीके सेफ लाइनिंग में बना देलकै भवन, हुनका विवादित ठाम बना देलकै कि पूरे जनता थूक फेंके, पूरे जनता गाली दे, पूरे जनता ओकरा धिक्कार करे, जो लोग सब नहीं गाली देवे वाला लोग सबके गाली। फेर लाल पुर्जा छै ने एहि जगहके। अपनो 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 पत्रकार जी छी, पत्रकार तऽ एहि देशके चौथो अंग कहै है, महादेवके तीसरा तीसरा नेत्र कहै पत्रकारके। अपनो सबके सब बात मालूम है कि ई लाल पुर्जा, लाल पुर्जा एहि देशमे कतऽ कतऽ छलै, कोन कोन भवन, कोन कोन टार है ने, सब तो सुनले छी अहाँ सब कहानी इतिहास, लाल पुर्जाके इतिहास हमरा नहि कहै पड़तै, सब बात बुझै छी अहाँ सब। इतिहासेमे लाल पुर्जा बिनाके कोन जमीन छै, सबतर जमीन छै, कोन कोन भवन, कोन कोन बालुआ टार, फलना टार, कोन टार, हरियर भवन, लाल भवन, पीला भवन। ई रोड जते देखै छी अहाँके एडीबी के काममे जे काम भेलै, तऽ काममे लाल पुर्जा वाला जमीन सब नहि तोड़ल गेलै, नक्शा बनल रोड सब नहि तोड़ल गेलै, इहे नगरपालिका तोड़ले रहै ने, इहे नगरपालिका तोड़िके रोड बड़का बनाल। की करल जाय ओहि रोडके? जतऽ जतऽ अपन अपन घर पिलर उठा दिए, अब मोटका बीम दऽ के आ ऊपरसँ घर बना दै छियै। जानकी मन्दिरके ओहिसँ लऽ के राम मन्दिर, राम मन्दिर तक ले बड़का धर्मशाला बना दी, ऊपरमे रोड, नीचा रोडो चलतै, ऊपर धर्मशाला गेस्ट हाउस चलतै, मजासँ लोक सब अयतै जनकपुरमे रहतै। नहि भऽ सकै से काम, सेहो करल जाय तऽ ओहि अभियानमे लगल जाय कि पूरे के पूरे रोड सबके ऊपर धर्मशाला बनायल जाय आ नीचामे लोक सब चलतै। आब की छै योजना अहाँ सबके? हमर सबके योजना बारम्बार हम कहि रहल छी, हमर सबके योजना है शान्तिपूर्वक रिक्वेस्ट एकदम नेता सबके, जे अपना आपके बड़का नेता, एहि क्षेत्रके नेता, एहि भूमिके नेता कहै छी, कहै है, उहे नेता सब एहिसँ एहिसँ एहि भूमि छोड़िके भागल सेहो देख लै छी हमसब, नरछड़ाके भागलै एहिसँ छोड़िके सामान पातीमे, फेर भागे पड़तै आ फेर मिलतै कि नहि मिलतै। हम हुनकासँ रिक्वेस्ट करै छी, आग्रह करै छी कि नेताजी भूमिमे आउ, नेताजी एहि समाजमे आउ, नेताजी एहि धर्मसँ जुड़ू, नेताजी गंगा सागरके पवित्र छियै, गंगा सागर गंगा जी से पाप करल तऽ पूरे दुनिया से पाप करे तऽ गंगा जी में धोए आबै, गंगे जी से अहाँ पाप करब तऽ कतऽ भागि के रहब? एहिजा आउ, एहि समाजमे रहू, गंगा जी के धर्म साथ नहि खेलू। हुनकर स्मृति बनाबेके है, हुनकर भवन बनाबेके है, मेडिकल कॉलेज खोलेके है, विश्वविद्यालय खोजेके है, हम सब अहाँके साथ छी, कन्धामे कन्धा मिलाके अहाँके जोरे चलै ला तैयार छी। यदि अहाँ ई दुष्कर्म, यदि अहाँ ई षड्यंत्र करके यदि राजनीति करना चाहै छी तऽ एहिबेर अहाँ एक बेर आरो निष्फल भऽ गेल छी, फेरो विफल भऽ के अहाँ जायब, घुटना टेक के जायब। ई काम कदापि नहि होतै। गर्दन देबे पड़तै कि गर्दन लेबे पड़तै, एहि भूमिमे गर्दन देबे पड़तै चाहे गर्दन लेबे पड़तै, तैयार छी हमसब। ई सब छथि जे रामनारायण मिश्रके स्मृति भवनके निर्माण कार्य जे शुभारम्भ भेल छै, एकटा समिति बनाकऽ गंगा सागर तथा सार्वजनिक सड़क बचाओ अभियान सँ एकटा धरना कार्यक्रमके शुरुआत केने छथिन। देखैत हैब जे विरोधके स्वर सब सुनल जा रहल छै। रामनारायण मिश्राके स्मृति भवनके जे निर्माण कार्य शुरू कयल गेल छै, आब ई विवाद कतऽ जाकऽ रुकतै ताहिके लेल तऽ किने आगामी दिनके प्रतीक्षा करही पड़त। हम जयंतके जेबाक आज्ञा दिअ, नमस्कार। स्वर्गीय रामनारायण मिश्र जी को नाम बेचना पाइँदैन।